ई छै, अगर मिथिलांचल में भोज खाय ले आयल छी तऽ सीट बेल्ट पहिन लिअ। किया? आइटम तते छै जे अहाँके काउंटिंग कम पड़ि जायत। डायबिटीज पेशेंट छै। हाँ। बड़ी खा के संतोष करू। रसगुल्ला बुझि कऽ। रसगुल्ला बुझि कऽ। यौ काका, जस छै शाहजहाँ वाला हाथ काटि दिए बाप। आज्ञा देखियौ, 1 2 3, केरा के तरुआ, साग 2, बड़ 3, डालना 4, कदीमा 5, ओल 6, ई 7, भाटा 8। कथी छै तोहर? एगो आइटम छूटि गेल। हाँ, खम्हाउर 9। राजू बाबू, एगो खा लियौ, छोड़ दियौ, छोड़ दियौ। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। और आइ हम अहाँ सबके देखायब गाम के भोज। देखियौ पाछू 250 300 आदमी बैसल छथि। पूरा चीज देखबै छी, मजा आबि जायत भोजमे। गर्मी तेहन छै जे बुझाइ छै घामि जायब, पिघलि जायब। पत्ता पर सेनाइ शुरू। ललित चा हमर पत्ता उठेला है। पत्ता यऽ देखियौ, पत्ता पर सेनाइ शुरू। पत्ता दियौ होइए। भोजन चट्टी या देखियौ, बैसै लए सब धरफड़ा गेलै ने। आ इम्हर भोज बिछाए रहल है। एह, धाँइ धाँइ सब बैसै लए उगता गेलै। इम्हर चट्टी पूरा बिछेबो नहि केलै। हमर लोक सब देखियौ रेड़ मारि देलखिन एकदम, सब रेड़ देलखिन एकदम। गिलासो लऽ कऽ विदा। पत्ता गिलास सबसँ पहिले, तकर बाद पानि। जेना जेना लोक एथिन तेना तेना बैसथिन। पत्ता लऽ कऽ ठाढ़ छथि। बहुत लोग बाहर में धीरे धीरे एता, धीरे धीरे बैसता। कदीमा, ओल के सन्ना, सजमनि, डालना, खम्हाउर, केराके तरुआ, बड़, अचार, नून, साग। कते आइटम हेतै? नौ, नौटा, नौटा हेतै ने। हाँ, खम्हाउर के तरुआ, केरा के तरुआ, वएह बड़। एखन भोज के शुरू होइ से पहिले वाला तैयारी छै। भोजन पर बैसै से पहिले वाला तैयारी छै। ओरिया रहल छथि सबटा। कते नारी बनल छै लम्बा चौड़ा, सब मैनेजमेंट होइ गेलै। पहिले अहाँके मिशनके तैयारी हेतै तहन ने मिशन पर सब जेतै। 300 आदमी बैसतै करबै, 300 350 आदमी पहिले व्यवस्था छै ओकर। भाटा अदौरी है और छूटि गेल रहै। भरू भरू भाई। मिरचाई आ तेजपत्ता एक ट्रक देने छियै। वाह, मिरचाई देखियौ, देखियौ, सब विदा भला लऽ कऽ परसै लए पाँच सबमे। भोज गाममे जे भोज होइ छै ओकरा पाँच कहल जाइ छै। इंजन लागि गेल छै, पैसेंजर सब बैस रहल छै। इंजन, इंजन लागि गेल छै, पैसेंजर सब बैस गेल। भाईजी के हाँ, भैया भात लऽ कऽ सेहो राजू बाबू आदान प्रदान कऽ लेने रो रस्ते। ओ राखि ले ने कटना। भाईजी के तरफ से निर्देश छै। भाईजी की निर्देश छै? भैया रुको, हल्ला कनी बंद हो दियौ। भाईजी बहुत बढ़िया। हे, अरे रे, अरे ई निकालू ना एहिमे से। कते धरफड़ धरफड़ करै छी रे। भाईजी की निर्देश देलियै? निर्देश ई छै, अगर मिथिलांचल में भोज खाय ले आयल छी तऽ सीट बेल्ट पहिन लिअ। किया? आइटम तते छै जे अहाँके काउंटिंग कम पड़ि जायत। बैसल बैसल उगता हो ने, सीट बेल्ट लगेने रहियौ। सबके साथे खाय पड़त, सबके साथ उठऽ पड़त। मतलब 1.5 घंटा प्रेम से भोजन करियौ। अगर असली मिथिला के दर्शन करऽ के तऽ गाँव आबि जाउ आ भोज खा लिअ। भोज के पात, कदीमा हलुआ पड़लैए आ भात डालना, 9टा आइटम पूरे के छै। कमे रहै ने। बाप रे बाप, बाप के नहीं कहऽ लगलै, इएह संस्कार। कते रास दऽ देलकै। कोनो बात नहि, तोरा दलित बुझै छौ। भात डालना, कदीमा आ भात। हैया खम्हाउर और दियौ खम्हाउर। देखियौ भोज के पत्ता यहाँ से एकदम लग से देखाबै। 3टा आइटम भेलै एखन, 9टा पूरे के छै। अगला आइटम साग भऽ गेलै सबटा। अखने गिर साग अगला आइटम कमे कमे। ओल के सन्ना। 5टा भेलै, 4टा और चाही। एखन 5टा भेलैए। हैया कथी छौ? सजमनि। सजमनि 1 2 अदौरी। 3 4 5 6, 6टा आइटम भेलै। सजमनि अदौरी नहि, छुच्चे सजमनि छै। 6टा आइटम भऽ गेलै। बड़ आबि गेल। 3 3 6 1 7। नहि, भाटा अदौरी नहि रहै। भाटा अदौरी 8वीं आइटम। दियौ दियौ, 8 आइटम, 8वीं नंबर आइटम 8। आब एकटा और बदल छै, 9 भऽ जेतै। मई 9 मई भरत भैया, 9टा आइटम भऽ गेल। 1 2 3 4 5 6 7 8 9 आ भात उत नहि गिनाइ छै। दालि 10 आ घी 11। दालि नहि गिनाइ छै तऽ 9टा भऽ गेलै। दालिके गिनती नहि होइ छै। ए बड़ के हटाही ने ओहिपरसँ, पत्ता के एकदम सरिया दही नीक छै। गोलू के पता नहीं छै। आगे देखियौ 1 2 3 केरा के तरुआ, साग 2, बड़ 3, डालना 4, कदीमा 5, ओल 6, ई 7, भाटा 8। देखियो आब देखियो कथी छै तोहर? एगो आइटम छूटि गेल। हाँ, खम्हाउर 9। देखियो आब यौ 9टा आइटम। आइया इहो सरियलक आब नीक से। 1 2 3 4 5 6 7 8 9 बुझि गेल हेबै। कथी के अचार हुनका? आलू के अचार। आर उधर कारीगर के हाथ काटि लेबाक छै आलू के। अंत में दालि, दालि दोस्त आबि गेला है। पूर करी ने दालि लए गहीर कर, गहीर दालि। भैया देखियौ भऽ गेलै ओकरा बजा लेलियै। आब घी 4000 घी आबि रहल है। घी आबि गेलै। घी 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 दियौ। घी बड़ी के कथी कहै? नमकीन रसगुल्ला। बड़ न बड़ी के नमकीन रसगुल्ला। बड़ी के सेहो नामांकन भऽ गेलै नमकीन रसगुल्ला। देखियौ काका के कहल छै कि बड़ी भेल नमकीन रसगुल्ला। कथी कहलका? डायबिटीज पेशेंट छै, हाँ। बड़ी खा के संतोष करो, रसगुल्ला बुझ कर, रसगुल्ला बुझ कर। मैथ वाला फार्मूला मानो कि रसगुल्ला है। मान लिया एक्स का मान लिया, मान लिया रसगुल्ला, चट रसगुल्ला खाओ बड़ी फूलल त नीक, नहीं तो भनसिया के दूटा बात कहियो की बनेलहुँ। बाबा सब गप दऽ रहल छथिन। दमन भाईजी जल। तोरो राजभोगे छोड़ो, राजभोगे छो तोरो लगबै। 200 से 250 आदमी हेतै। अनेरे हल्ला क्या करै छी? बड़ी लास्ट भऽ गेलै। बड़ी लास्ट भऽ गेलै। राजभोग उठि गेलै। राजभोग एकादशा कर रस नहि कर, हे रस थोड़े कारै छै। मुँह छोट छै ने बच्चा के, मुँह छोट छै बच्चा के, बच्चा के मुँह छोट छै। अंकित के स्पीड भेलैया कम से कम पहले से परसे में। राजभोग पियर है। एकेटा के एस्टीमेट में भेटल छै। जाए भांग खेलिए कि नहीं? कुंदन टेस्ट कर कहीं बिना बिना टेस्ट के नहीं कह दिलिए। दोबारा चलि रहल छै। केहन बनेने छै? सही सही ईमानदारी कहे। सुपर। ई गवर्नर नहीं भेलै, एकरा मजिस्ट्रेट कर नाम बदल ही। हाँ मंगल के होते की क्रिकेट वाला बॉले पकड़ने छी हाथ में, वह अंडर हैंड वाला बॉल बुझाइ छै। यौ काका जस छै? हाँ तऽ पुछबाक चाही ने। जय जय छै कारीगर के जस छै ने। शाहजहाँ वाला हाथ काटि दिए बाप, ओ जमाना नहीं छै जे हाथ काटि देबै आब अहाँ। और मोटा मोटी 200 से 250 आदमी हेतै एतऽ देखै छियै। आ फेर अंदरोमे आंगनोमे लोक छथिन। तऽ सर ई एना कऽ गलीमे पूरा होइत एम्हर पूरा और अंगनोमे अंगनोमे लोक छै ने रे। आँय एहि चलिए, हे एहि छै रास्ता के ओहि चले पहिरने छथि। प्रचार कऽ रहल छी स्टार लाइन के। अखिलेश फ्री के मोबिलो पीजे भी जरला ने। अहाँके एते आदमी उम्हर। बस टिफिन करबा। कोन बच्चा? छोटका के छै? रूपा भाईजी के बेटी छै ये। सकरौरी हेमन का सकरौरी ला देखियो प्रेशर छै। हैया बोरो पर वाला एक्स्ट्रा बारी देखियो। छुतका जहन हैत तऽ सबके बेलमुंड छिला जाइ छै। तो परगोतरी छै रे, कटिहारी गेल रहत परगोतरी तऽ ओकरो छिला जाइ छै। एम्हर देखियो भोजके हड़बड़ी, भोजमे लोकके भीड़। ई छै गामके भोज। नीचामे बैस कऽ धरती पर आ तहन भोजन करी। आगाँ हटू कैमरा में से। धरती पर बैस कऽ, भूमि पर, पृथ्वी पर बैस कऽ भोजन करियौ। स्टाफ सब गोटा देखियो उठे के सीन एक बेर हरहरा के। किछु लोग खाइते छै, किछु लोग उठि गेलै। बैसलो लए धर पर आयल, उठैयो लए धर पर आयल। भोजन के पश्चात हुए पान सुपारी बटा रहल है। कोना में जनसंख्या है या भोज के। पान सुपारी विक्रेता उदित साहब। देखियो एते लोग खा के गेल थे। ये उमरो देखियो ये के दियो मिस यूनिवर्स वाला कपड़ा पहनने है। दियो दियो नीरज के दियो। खाए के मन छै तो भूख दियो। जोड़ा दियो, जोड़ा एक जोड़ा। हाँ क्वालिटी मुफ्त में सब क्वालिटी ठीक लागे छै। हैया के भैया प्रांजल हैया रह गेल। हाँ कथी नहीं ठीक छौ बने ने हैं। हैया इम्हर इम्हर घूमू ने। प्रांजल के दियो ने, दियो प्रांजल के। भरथू के दियो। भरथू देखियो हाथ नहीं बढ़े लगा, ओकरा लैके मोन छै। लै ने फेर एते दूर से एले हैं, पेट्रोल के पाई ऊपर करबे हैं। राजभोग छै रे, रसगुल्ला के इज्जत नहीं खराब करी। मारि कऽ लेतै कहै छै। भनसिया सबके सेहो दिहौन, वएह सब बना कऽ खुएला है। नहीं गेबे नहीं केलियै, उम्हर जइयो। उत्तम कत्ता तू दूटा मिठाई से खाइत खाइत आब पीट के लिबा देलियै खाइत खाइत। ट्रैक पर, ट्रैक पर। मनीष कतऽ गेलै? हैया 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 दूगो दऽ कऽ चलि जाओ। एहि दने, एहि दने निकलि जाओ। भैया भेजवा दे यो भैया मनीष के दूटा देत निकलि जाओ। चलिए दूगो कानून है। हाँ खाइ जा, दिल्ली से एलहुँ हैं एते दूर से, पाइ बुरा के खायब ने। आजो एगो खा लियो। छोड़ दियो, छोड़ दियो, छोड़ दियो, ओकरा नहीं हेतै। नीरज के दऽ दियो के बदला में। यो नीरज के दऽ दियो, नीरज के दऽ दियो, नीरज के, नीरज के दऽ दियो, एगो दऽ दियो ओकरा। लऽ ले नीरज, काने ने के लऽ ले। हाँ राजू के बगल में दियो। अब रखवा दे भाई। उदित चाके एकटा दऽ दियो, बलजोरी दियो ना, दियो ना। अंकित के लै के मोनो रहै छै, कहै छै नहीं लेब। हे लऽ ले। आग्रह नहीं देबै तऽ भाईजी पाप हैत, नहीं देबै तऽ पाप हैत। ए एकटा एकटा एगो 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 भाईजी एकटा एकटा। देखियो सपोर्टर अहाँके सब कहि रहल। लऽ लिअ मनीष, मनीष लऽ लिअ, कल्ला में धऽ लेब, लऽ लिअ। हाँ हैया गणेश के, गणेश के हाँ ओकरा जोड़ा दियौ ने, एक जोड़ा, एक जोड़ा। हाँ उत्तमो के। हाँ सकरौड़ी के। ए, एगो दऽ दियौ ने, एगो दियौ ने भैया। यो छोड़बै नहि ने तऽ हमरा तऽ कहै छै जे काल्हि रहनाइ। अब आई में मामा में एगो एगो डायबिटीज है, डायबिटीज है। हैं? खाली का ए दियो ना, एक ठो, एक ठो, एकटा, एकटा ललिचा लियो ने ललिचा। बा कट्टा पकड़ के देखियो। ललखिन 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 है, ललखिन है। यो मास्टर साहब के दियो ने एकटा, एकटा मास्टर साहब के दियो ने। है नहीं, मजाक नहीं करियो, एगो नहीं देबै भर जात पाप हैत। एगो नहीं देबै तऽ पाप हैत। बस बस, आब राखि दियौ, छोड़ि दियौ।